माई भेजै छै पढ़ै लए हमरा नहि नीक लागैए बुझली ले दोस्त। हाँ दोस्त। माई भेजै छै पढ़ै लए हमरा नहि नीक लागैए चुनमुनिया छौली हमला बड़ नीक लागैए चुनमुनिया छौली हमला बड़ फीत लागैए बुझली दोस्त। हाँ दोस्त। एगो चुनमुनिया छौली छै छौ हाँ। अपना क्लास में हाँ। बड नीक लागैत रहै देखे में खूब सुंदर छै। हाँ। ले दोस्त ले। हाँ। कहलियौ की हाँ। एतऽ बैठ के एक जुन खैनी खा लेना। ठीके कहै छै तू। तकर बाद चलब भाइ। पढ़नाइ तऽ हेबे है की कहै हाँ। छै? ओहि पढ़ै लिखै में नहि नीक लगतौ हमरा जे बात हो बुझली। अखुनका युग में लोक के मोन होइ छै ई खाओ ई खाओ। हाँ। एहि दुआरे ने मोन लागै छै छोरी बाजी में जेबै ने हाँ। तऽ आओर मोन लागै छै। एकदम छै ई बात कहले, छै ई बात कहले। खैनी खेबही ने? हाँ। खाइ छियौ दुनू गोला एकक जुन खा ले आ मिजाज चमतनेतै आ तकर बाद चलब की? हाँ तऽ मूड बनि जेतै एहि पर खैनी पर। दूध टोली के की कहै छै मैडम जे छौ हाँ। एनी टाइम हे पढ़ो हे पढ़ो छाला के। मैडम? हाँ। मैडम तऽ अपने नहि आबै छै तैं कहै छै पढ़ो पढ़ो कहता। झूठे के एहिके लब्बा लगा तमाकू ले लब्बा लगा के ठीक छै। आ लाख बुझले। हाँ। हम चुनबै छियौ की दोस्त की कहियौ हे कोनो छोरी मौगी के देखै छियौ तऽ हमरा तऽ मोन अलगे भऽ जाइ हो अलगे भऽ जाइ हो। दोस्त हमरो मोन होइए कखनो देखलहुँ ने तऽ मोन होइए कि चुम्मा लऽ ली। अरे तोली के छाला एक नंबर के छत्तल छिनाल छै तू। एगो तें बात हमरा कहियौ मोन दोस्त, नहि लागै। एगो बात कहियौ। हाँ। खेछाली छाग तोड़ै लए दूगो छौली हमरा खेती में आयल छली। हाँ। ओकरा की केलियै से पता हो? की केली दोस्त? बजियै। ए भाई नहि कहबो तोरा। बताइ ने कनि हमहूँ दू सीख लेबै तोली के। कनि दोस्त। ओकरा की केलियै? हाँ। गेलियै आ दुलो दुलो गेलियै हाँ। आ पछिए से धऽ के पलटा देलियै धाँइ छै। पलटाइए देलियै पाछे से हाँ। जाके छुपैक के। हाँ ले। तो तऽ खूब मजा लऽ लेली। मेगे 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 ना ना कोले लगले। तो तऽ डर गेलै तू दोस्त। हाँ, हमरा दौड़ भेलै भागि गेलियै हम दौड़ के। तू कखन निकालकै? हम की जाने हम देखे लए गेलियै। तहन तऽ बढ़िआँ केली दोस्त। ले दोस्त तमाकुलो देखी लागि गेलै बाते बात में तमाकुलो मिल जाए तुरते। ले। राखै छी दोस्त। आ हे दोस्त हे, हाँ। तमाकुल पुड़िया हम लेलियै हन 10 रुपैआ के। तू हो भाई किया ने एगो पैकेट छिकलेट के डिब्बा नेने आबै छले? अच्छा दोस्त दोसर दिन हमहूँ चल। ने लेबो दोस्त। चल चल बुआ, आब भेलै बढ़िआँ। आब जे पढ़ै पढ़ै लिखै देखियौ ओतऽ बैठबऽ आ हाँ। सोझे देखियौ हम आँखि हमर आँखि देखैत रहियै झल झलफलाइ लगतौ। झलफलाइ लगतौ? ए भाई पढ़ाई में मन लागे तब ने लोग पढ़ै ले। हमरो आ मोन नहीं पढ़ै में मन लगतौ हाँ। तऽ जेना लगतौ कि कते नींद लागल ये छूते के बद मन करतौ आ छुछती पकड़ ले। तते सुस्ती बुझाइ छै ओहि कारणे मन हेतै खाली सुइते रहू। से तऽ छै बात कहै छै दोसरे। हाँ। आबि गेलियै जल्दी चल चल ओरिया के लिए। Good morning madam. Good morning. Good morning madam. Good morning, good morning. चलो बैठो। कहाँ लेट लगा देते हो तुम दोनों? हाँ? अरे कहाँ लेट लगेगा? गए थे भैंसी के लोग भैंसी पर बैठ गए अब पोखरी ले गए थे हिलाने के लिए भैंसी के। पोखरी वही में ले में। गए थे भैंसी हिलाने के लिए। यहाँ देखो तो तभी तक अच्छा ला भैंसी कलवे निकलता था। तब तक हम 2 बैच जो है सो ट्यूशन पढ़ा करके सारे बच्चे को छुट्टी कर दिए और तब तुम दोनों आए हैं। अब बताओ अब तुम दोनों के पढ़ाएंगे कितना समय देंगे? हाँ? अरे की हेतै नहीं हो पलेबै तो हम चल जेबै कोई बात नहीं हमला। क्या बोले? हाँ। नहीं हो पाएगा तब चल जाएंगे। की ले दोस्त? अरे बेवकूफ तईने तुम्हारा गार्जियन कहता है जो हाँ। कैसा ललमुनिया मैडम पढ़ाते हैं ट्यूशन जो अभी तक मेरे बच्चे आगे नहीं बढ़ता है। और जब हम कहते देते हैं पढ़ाने के लिए तो बोले कोई बात नहीं चलेगा। अच्छा चलो। बाप आलू आके तो पैसा मिलबे कोले महीने महीने तक चिंता। क्या बोले क्या बोले? हाथ नहीं, हाथ हाथ नहीं कुछ, नहीं कुछ। हाँ? चलो उठो उठो तब बाद में हम होमवर्क देखेंगे। उठो उठो पहले उठो उठो। यहाँ, उठो, छी। यहाँ आओ, यहाँ, यहाँ, यहाँ आओ। अते कहू ना। यहाँ आओ ना पहले यहाँ आओ तो। चलो उधर भरो चलो मुर्गा बनाओ। बनिए। तो अभी क्या बोले हैं आ सब? हम कोनो मुर्गा छियै, हम तो आदमी छियै। जल्दी मुर्गा बनो, मैडम मुर्गा बनो। सही तो बोला मैडम, सही तो बोला। अरे गधा पैसा देना। देता नहीं गार्जियन। अभी तुमको ओ यानी चलो कि तो हम दोनों सही बच लिए ना। होता है चोर चोर दोनों मसोरा भाई, यानी दोनों का एक ताल मेल है। चलो इधर आओ, इधर ए, आपको क्या चोरा लिए? से चोर बोल के। इधर इधर यहाँ यहाँ फिर यहाँ। लेके- ए! जैसे बताते हैं तब ए, उसके बाद मारने के पढ़ाई- लिए नहीं हमारे मैं पैसा देता है। पढ़ाई का महत्व कैसे समझेगा? चलिए गधा बन, बनो गधा, गधा बन। हमको नहीं बोलना आता है। अरे थोड़ा ऐसा- अपना बनिए ना थोड़ा, तब ना सीखेंगे। हाँ बन। हमको नहीं बोलना है। दिखा दीजिए ना तकल बाद ना हम बनेंगे। अरे आप मुंह मुर्गी बन जाइए, हम मुर्गा बन जाते हैं। अ, कुकलू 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 कर लेंगे दोनों गोला। अरे बेवकूफ तो इन्हें पर हम सिखाते हैं, उसके बाद हम बन के दिखाएंगे। चलो यहाँ यहाँ जो है हाँ। सो ऐसे तुम बनो। ऐसे हाँ। ऐसे अरे उठ ऐसे। करके उठो। हाँ। हाँ, ऐसे रहो, ऐसे रहो। चलो इस पर लाइट दो। चलो ये क्या हुआ मैडम? इतना करना है आप तो ऐसे मुर्गा। रहो, देखो पढ़ाई का कितना है, करीब 1 घंटा इसी तरह रहो तुम दोनों। ले बाप ले बाप, ये दो तोला दे पल हम अलकल चलियो पेट देख दबे ले आ चाल के बम पता का पूछ गेले। रे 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 क्या खा के आया है? चलो इधर आओ। अरे कथी के बे मुर्गा भात खेने चलिए लात में। अरे पूरा गंध कर दिया। ओने इतना हम मकल अच्छे ना, से- ओने मकल ना। हट, उतना हम देखिए। नहा सुना करके उतने हम जो है सेंट उंट मार के आए, सारे मेरा फरफुन को बर्बाद कर और दिए तुम। गमक गया। फिर हंसता है। चलो दिखाओ। कथी कल जो देखिए? दिए थे होमवर्क बना करके लाने के लिए, दिखाओ। चलो ये झूना पोले लाल। पल वाला हम याद को लेने चाहिए, सो पोले तो पल अभी वाला। हम बताते हैं ना। चलो झूना लाल। ये दिए से मैडम। अरे गधा तैने जैसा ही हम दिए तुमको बना करके लाने के लिए, तो हम बोले जो 5 गो गांव का, 5 गो फल, 5 गो पेड़ का, 5 गो आदमी का, हैं? किसी का नाम तुमने लिख करके जो हम टास्क दिए थे वही बन तुम ला करके मेरा दिखा रहा है। ये- तुम घर में क्या करता था गधा? हम इधर इधर हाथ लो, हाथ मैडम लो। भूल गए मैडम। रोज का रोज तुम तो यही कहता है जो भूल गए भूल गए। हाँ तू ऐसा काहे न बनाते है? बोलो तो काहे न बनाता है? हाँ और जब हम बोले तो मेरा बोला क्या जो तुम मुर्गी बन के दिखाओ। हाँ जब गधा बनने के लिए बोलेगा तब बोलेगा तुम गधी बनो। बेवकूफ तो ही नहीं। गली बनो। हम तो याद केने छी मैडम। चलो दिखाओ। कथी देखिए? ओहिमे छै तोलबे याद के लिए। तो कौन में से याद किए? टीवी में छै याद के लिए। टीवी में से? बहालो फूल बलछाओ मिला महबूब आया है, बहालो फूल बलछाओ मिला महबूब आया है। अरे यानी कि टीवी में जैसा जैसा तुम देखे वैसा वैसा तुम यहाँ आकर के टीशर्ट पर कर रही हो। ए तो कनका दिलो। एक तो तुमको जो है सो माँ कैसा है जो टीवी घर में लगा दिया है, या जब बच्चे पढ़ने वाला होता है तो उसी वक्त में टीवी चालू करके दिखाता है, मम्मी तुमको कुछ नहीं कहता है। की नहीं कहते? कहती है कुछ। की कहते? कुछ ना, वो खाना बनबैत लो है ना। मैडम आप टीवी नहीं लगाए हैं? हम टीवी लगाए हैं तो समय से देखते हैं ना। तुम लोग का होमवर्क नहीं बना करके अब जब जा करके क्या करता है जो टीवी देखता है। एगो गीत सुनाओ मैडम, एगो गीत याद है हमरा। कौन सा गीत? टीवी में है क्या? आय? टीवी में याद करी है। अरे हम अपनो मन से गाबि देबै, आ टीवीओ वाला है तुम कंट्रोल। इतना तक कहाँ तक बढ़ गया जो अपने मन से तुमको आता है संगीत? ए हम लाइटिंग लिखते हैं ना। आय? तुम राइटर कब से बन गया रे? आय? एगो चुम्मा तू मुझको उधाल दे दे, टिंग निंग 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 निंग, टिंग निंग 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 निंग। एगो चुम्मा तू मुझको उधाल दे दे, इसके बदले में, इसके बदले में बाबू वाला छत कता जमीन ले ले। हे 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 हे। 7 कट्ठा तुम जमीन देगा? तुम्हारे जैसा जैसा बच्चा भविष्य का क्या जो है सो देश का भविष्य बनेगा, वो तो और जो है सो नीचे गिराएगा। हैं? क्या हमरा बनेगा? कथी ने भविष्य बनेबे? साला के छन्नी देबन जे कान पकड़ लेबै, उठा के बजा लेबै, कोई हमरा मारे लाए छै। क्या करिएगा? अगर दाब देंगे तो कोई बचाएगा? छोड़ो छोड़ो छोड़ो, बजाइए। अब जैसे तुम कहेगा उसी तरह मैं पढ़ाऊंगी। हाँ, बात करता है। की कहली? दोस्तवा मन ले। हाँ, बद मन माले अपना दुनू गोरा। मार, मार, मार। मार। अरे ऐ सुनो सुनो, ऐ ए रे हाथ में रे रे। और और मारिएगा हमको, और और मारिएगा, और मारिएगा। बच्चे हैं। और मारिएगा। नहीं, अब नहीं मारेंगे, अब नहीं मारेंगे। मैं कान पकड़ती हूँ। मारिएगा। मैं मुर्गी बनती हूँ, मैं मुर्गी बनती हूँ। बनो, बनो मुर्गी। रुको ना, पहले आगे पीछे देखने दो ना। कोई देख लेगा तो कहेगा ललमुनिया मैडम दूसरे बच्चे को मुर्गे बनाते थे, अपने खुद बन रहे। तो मेरे जैसे साली हमको सब टीचर- मारता था हमको। हो गया। कहाँ हुआ? कुकलू कुकलो, कुकलू कुकलो। मैडम पाइप डल के, पाइप डल के, पाइप पाइट डल के। देलकै मैडम, मैडम पाइट देलकै। पत्नी मैडम है। चल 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 चल, नहीं बोला, नहीं बोला। ए, सुनो, चोटा सब इतना कस के पेट को चल दबा। चल बाबा। अरे सुनो रे। अहाँ नंग न पड़ब, अहाँ पाइप दै छियै फटसिन। अरे रे रे रे, my God, कैसा बच्चा सब है, कैसा हाल कर दिया। वो भी जो भी कोचिंग से आता था पैसा कुछ, वो भी बच्चा छोड़ छाड़ के चला गया। अगर सारे गांव में बोल देगा तो मेरे नाम तो मिट्टी में मिल जाएगा। मैं क्या करूं समझ में। इससे अच्छा मैं अब चल जाती हूँ, अब नहीं करूँगी दूसरे, अब बच्चे सबके नहीं पढ़ाऊँगी। समय नहीं है बच्चे सबको मारने पीटने का। बहुत पढ़ा कर समझा बुझा के पढ़ाता है, और जो मैडम जो बच्चे को मारता है पीटता है उसका यही हाल करता है। देख ले सब्सक्राइबर बाबू।